तो गाइस देखियो आइ हमरा आरके शूटिंग खत्म भ गेलै। भागे कलकतिया वाली हे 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 आइ से शूटिंग पैकअप भेलै। जा खत्म नहीं भेलै गाइस, पैकअप भ गेलै। ई शेड्यूल के भाभी आज के ताज़ा समाचार क्या हुआ? आज का ताज़ा समाचार ये हुआ कि आज हम लोग अब पैकअप हो गया। आज लास्ट दिन था और हम लोग सब अपने अपने घर जा रहे हैं और आराम करेंगे। फिर दूसरे दिन से शूटिंग करेंगे, आप लोगों को हंसाएंगे, एंटरटेन करवाएंगे। इसीलिए चैनल को सब्सक्राइब कीजिए, सपोर्ट कीजिए। धन्यवाद धन्यवाद। हाँ अभी हम लोग चाय पी रहे हैं गाइज। ये है कलकतिया वाली गाइज। गाइज हम आप चाय पी रहे हैं। अच्छा ये गुंडी मोगी है, गुंडी जाएंगे कहाँ? अरे गुंडी है अपने साई पर कि दूसरे की साई पर? ये देखे छी तो साई हो के बर हो खोल साड़ी। मर्दा बाबा का साई खोजे छी बुढ़िया। अरे कहा हम द्रौपदी है जो चीर हरने के हरण करने के लिए आए हैं। जाओ निकलो यहाँ से। देखो गाइस कलकतिया वाली लडुआ है, देखियो करे कौन काम। आइए हमर कैमरा मैन है, हमरा आर के खाली जूम क क बढ़िया लुकिंग क दी। लव you Rani, love you राजा। आइए हमारा मुखिया भैया। ये भैया खाली मुर्गा के मांस, खसी के मांस, हे खजूर के तारी तारी नहीं पीछे। हाँ बड़ फेवरेट, बड़ फेवरेट। आ समोसा छोला। देखियो तो गाइस हमर भौजी के ते खिसिया है, एना कोनो मजाक खेल के देखि देखि देखि, लेकिन मजाको करे गाइस बड़ बढ़िया लगे। नहीं बाबूया भौजी के मजाक हमरा बड़ मार बड़ बढ़िया लगे गाइस। लो गाइस अब नेक्स्ट शेड्यूल में हार के एक और वीडियो बनाएब आ तब देखाब अहाँ सबके।